फूल झड़ी झड़ी अहाँ सँ सिंगार कहैया। जय हो चुनालाल जी। गुलाब। देख लियो चुन बाल तोहार करे झपा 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 झपा, कमर तोहार करे लपा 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 लपा, मर जान त करब माना माना। कमर तोहार करे लपा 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 लपा, बुखारा पूजा भइल रे, बुखारा पूजा भइल। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और हमरा साथ में अखन छै चूनालाल जी, झूनालाल जी, फोफी जी और लबरसटकी दाई और साथ में हमर सिंगर मित्र जे छथि सेहो छथि राघव जी। और अखन हम सब पहुंचल छी झूनालाल जी के घर पर में और रात के एतेक अंधेरा यऽ जे हिनकर घर हम ठीक से नहीं देखा सकै छी, लेकिन हम देखाबऽ के कोशिश करब, शायद देखा जाए। इम्हर कैमरा कनि करियौ, इम्हर जे ई जे छै से हिनकर घर भेलन और ई जते देख रहल छियै, हाँ, और ई गांव दरभंगे में स्थित अइ। हिनकर भतीजा के मुंडन छलन हन आइ, आ ओहि मौका पर में हम समस्त पूरा टीम आयल छी। दर्शक बंधु, हमरा एतऽ मुड़न छै, ओहि के अथी में सब टीम के हम बजने छी। बजेलिए हन उद्घाटन करबै। और हिनका सबके पूरा घर अहाँ देखेबै, परिवार देखेबै, जी, जी, बौआ जी। के देखेबै हाँ, और जिनका देखेबै मुड़न सर। भेलन हन तिनको देखेबै। जी, जी, जी। जी। और पूरा दर्शक बंधु, आइ अहाँ सबके हमेशा फरमाइश रहैत यऽ कि झूना लाल जी के घर नहि देखबै छै जी। चूना लाल जी के घर देखेलहुँ, ढोरबा के घर देखेलहुँ, लेकिन आब छलन झूना लाल जी के बारी जी, और जी, झूना लाल जी। जी के गांव में हम सब उपस्थित छी और हिनकर प्यार मोहब्बत देख कऽ हम सब सीधा दरभंगा से तऽ चलल चलि एलहुँ हन। और हिनका सारा भाई साहब मतलब घर के की केना छन, केना परिवार चलै छन, सारा वीडियो देखाब। अपने सब ब्लॉग के साथ बनल रहब। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम चूना लाल अहाँ सबके गोर लगै छी। हम अखन आयल छी अपना सारू भाई झूनालाल जी। जकरा अहाँ हर एक वीडियो में देखै छियै कि सारू सारू कहैत रहै छथिन, उएह सारू छथिन हिनकर, मतलब झूनालाल जी रियल में। तो हम हुनका घर पर आयल छी, सारू जी के घर पर। सारू जी के घर पर देखै छियै मुड़न के, मुड़न भेलै आइ, तऽ मुंडन ओकर भेलन हन हुनकर भतीजा के। ओकर भोज भऽ रहल। आ भोज के देखियौ ने इम्हर तऽ इएह भोज में हम एलहुँ हन। देखियौ, देखै छियै ग्रामीण सब खा रहल छथिन। ग्रामीण सब खा रहल छथिन और इम्हर धिया पुता के भी जे छै से सब टीम सब छै। लाट लागल। हाँ, और देख लियौ, मतलब बहुत सारा एहन अथी कार्यक्रम होइत हैत, ताहिमे अहाँ सब देखैत हेबै कि मीट चिकन ई सबके होइत हेतै, लेकिन एहिमे मिष्ठान के ई जे छै से मिष्ठान मे अहाँके तस्मई भऽ गेलै, पूरी भऽ गेलै, सब्जी भऽ गेलै और शाकाहारी। कतेक शाकाहारी सब खा सकैया एहिमे गाम गाँव। आ मीट माछ वाला मे सोचऽ पड़ै छै कि मीट माछ बनलहुँ हन तऽ की पता कि कहीं भातो ने छू देन होय, सही तऽ बात, ओहो ने कहीं बिसैन भऽ जाय। ओने ताहि तऽ दुआरे हम मांसाहारी नहि छी, शाकाहारी छी। वीडियो में अहाँ सब देखैत हैब कि चूनालाल जी के अंगना में अंडा बनलै, मुर्गा बनलै, मछली बनलै, लेकिन ओ सब बस कहानी के लेल रहैया, देखावट के असलियत लेल। जिंदगी में ही ई वैष्णव छथिन। देखियौ कचौड़ी छना रहल छै, लेकिन ओतऽ जाय से पहिले हम फोफी जी से मिलबन, कियाकि आओ फोफी जी। अइयो अइयो, पधारियो, स्कूलिया ड्रेस पहिर के फोफी जी कतऽ से आयल छी? मिलबन आ साथ में लबर सटकी जी हुनको बजाउ, इहो आबि जायत। अहाँ दुनू गोटे के केहन लागल हिनका गाम में आबि कऽ, हिनकर घर पर आबि कऽ? सबसे पहले तऽ हिनका सबके नमस्कार, प्रणाम। और झूना लाल जी के घर पे आबि के बहुत ही नीक लागल हमरा, बहुत नीक, मतलब बहुत ही अलग छै ने हिनकर गाँव। और हिनकर परिवार के लोग सबके केहन स्वभाव लागल अहाँके? हिनकर परिवार बहुत ही अच्छा स्वभाव छै सब कोई के, भाभी, मम्मी, हिनकर पत्नी, सब कोई के स्वभाव बहुत ही नीक और छै। हिनकर पूरा परिवार से अहाँ सबके मिलायब। अहाँ सबके हमेशा रहैया जे जे मोबाइल पर में अहाँ हिनकर वीडियो देखै छियै और देखला के बाद हंसी के फवारा जे अहाँ सबके निकलैया, आखिर ओ कलाकार कहाँ के छै, ओकर असलियत जिंदगी की छै। पर्दा के दुनिया एक अलग होइ छै जे बनावटी दुनिया होइ छै, लेकिन रियल में हुनकर दुनिया केहन छै, हुनकर घर केहन छै, परिवार केहन छै, केना ओ रहैत हेथिन, ई सारा असलियत अहाँके वीडियो में देखायब। हुनकर परिवार से मिलाबै छी। अखन मतलब मुंडन के चलि रहल छै और रंजीत, मतलब देख लियौ झूना लाल जी गाँव में रंजीत जी, रंजीत जी हिनका कहै छनि। तऽ अरे अहाँ सब बचाबै छियै? ई के भेलखिन अहाँके? बेटा तो नहीं लगे। आओ ए हिनका कहलो, कैमरामैन फोकस करू कनि हिनका। कैमरामैन बाबू। फोकस कीजिए। झूना लाल जी, ई हमारा के सारू लगता के अहाँके? हमारे घुमा। हैया इमहर घुमा दियौ। ए ई बेटा। लगेगा। हाँ? भतीजा। भतीजा। अनिक हिनके भाई, मुंडन भेलन हन, की नाम भेलै हिनका? की नाम भेलै हिनका? आयन। की नाम छै? आयन, आयन। बच्चा कै साल के छै? आँय? 2.5 साल के बच्चा से ई पूछै छथिन के बौआ की नाम छौ तोहर। अहाँ देख लियौ घर पर भी कॉमेडी करै छथिन अहाँ सब। कॉमेडी की कहै छी, हंसै के मोन नहि करैया लेकिन हंसा जाइया। 2.5 साल के बच्चा से ई पूछै छथिन के बौआ तोहर की नाम की छौ? नाम छौ? तऽ ओकर नाम छै। कनि क्लोज करू हिनका, क्लोज करू। आब कनि झूना लाल हंसि कऽ देखा दियौ अहाँ। बिना मतलबे के लोक हंसै छै। आब और आयुष बाबू से सेहो मिलब। आयुष जी देखलियौ ने, आयुष जी के पप्पा अहाँ भेलियै? नहि, चाचा भेलियै। चाचा भेलियै। ई भेलखिन आयुष जी। बड़का चाचा भेलै अहाँ झूना अपने से लाल नाम जी। कहियौ। नमस्कार दोस्तों, हमर नाम छै। एक मिनट, एक मिनट, सुनऽ दियौ, सुनऽ दियौ, सुनऽ दियौ, जोर से कहियौ। नमस्कार दोस्तों, हमर नाम छै आयुष कुमार। हँ, अच्छा। आइ की छल अहाँके? और अहाँके मतलब आइ कथी छलै हन? आइ हमर मुड़न छलै। हँ, मुंडन छलै ने अहाँके। और ई झूना लाल जी के लगता? बड़का पापा लगता। ओ तऽ मतलब बड़का पापा गिफ्ट देला अहाँके? किछो नहि देलखिन हँ? आइ चचा धुआ गेलै। की केलिए जे चचा पाई दिए तऽ पाई के मानते नहीं है। जे बड़का पापा पूरा छल छै, ओ बड़का पापा किछु नहि देलकै हन। अरे सुनियौ, अहाँ नहि देबै लेकिन गछबै नहि जे अहाँ भतीजा के की देबै? नहि तऽ गछि लियौ, गछि लियौ, गछि लियौ। गछि लियौ, अहाँ की देबै? अहाँ गछियौ जे अहाँ की देबै भतीजा के। हनुमान जी देंगे चांदी। कथी के? हनुमान जी। हनुमान जी देंगे, वो भी चांदी के। ला दिए आप सर भाई। देख लियौ, हनुमान जी वो चांदी के हमरो पहिरा दियौ। बुझ चलो, भतीजा ले ली, गछि लेला हन और हिनका पूरा परिवार से मिलायब। अहाँ झूना लाल जी, अहाँ क्या भाई छियै? हम तो चार भाई। चारू भाई से कनि मिलैयो। एक भाई तो नहीं है, बाहर में है। अच्छा चलू, तऽ एक भाई ई भेलखिन। एगो हम आउ भेलियै। सर। दर्शक बंधु, अहाँ सबके अपने से आई। अहाँ सबके हमेशा दिल में रहैया कि झूना लाल जी जे लाखों लोग करोड़ों लोग के हंसाबै छथिन मोबाइल के दुनिया में अखन, तो हुनकर परिवार केहन हेतै? तो हुनकर भाई साहब से मिलेलहुँ। आइ हम जे ओकेजन पर में एलहुँ हन, हमसब जे मुंडन हिनकर घर में छलन हन फंक्शन, ओहि पर में एलहुँ, तो ओहि में जे छै से हिनकर भाई साहब से मिलबै छी। अपने के की नाम भेल? संतोष कुमार महतो उर्फ पप्पू जी। संतोष कुमार महतो। अहाँके? विजय जी। अहाँ बड़का भाई, मतलब क्या नंबर में? छोट भेलै ई। कौन क्या नंबर में? सबसँ जेठ इएह छथिन, सबसँ जेठ। मुन्ना लाल जी सबसे जेठ भेलखिन। हँ। ओहिसे माझिली भेलखिन। अच्छा। तेसर पर हम भेलहुँ। तेसर आ चौथा जे छै? चौथा के नाम भेल कृष्ण कुमार महतो। कतौ अगर चूना लाल अबै छै तऽ बाप होय, साढ़ू होय, भैयाजी होय, हर रोल में ई अबै छथिन। दुनू आदमी के जोड़ी देखियौ कते खिलखिला रहल छथिन, लेकिन वास्तविकता में जखन अहाँ सब कॉमेडी में देखै छी तऽ हिनका दुनू के लड़ै देखै हैब, चाहे बाप और चाहे बाप बेटा के भूमिका में होय, चाहे भाई भाई के भूमिका में हो, चाहे घरवाला घरवाली के भूमिका में होय। आ चाहे जोड़ी सर सर में हो। जोड़ी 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 या कद काठी होय, दुनू के मामला में दुनू आदमी के जोड़ी भगवान बना के भेजलकै। एकरे कहै छै रब ने बनाई जोड़ी। देख लिअ, दुनू लड़के छै कखनो से? ई कनिया रहै छथिन तऽ ई बर, आ कखनो ई कनिया रहै छथिन तऽ ई बर। आ बहुत मन लगैया कि आइ हिनका घर पर मेलहुँ हन। और भी सदस्य से मिलबै छी। बस ब्लॉग के साथ अपने सब बनल रहू। तऽ दर्शक बंधु, देख लेलियै अहाँ सबके डीजे पर में केना फोफी जी नाच करै छलखिन और हिनका घर में केना कचौड़ी सेवई, केना मतलब जे सामान सब वगैरह वगैरह सब बनै छलै हन भोज में खुआबऽ के लेल। तऽ आब हमसब जा रहल छी, आब हमरो सबके खाय के बेर आबि गेल हन और जाकऽ चीखै छी जे केहन लागल हिनकर घर के भोजन, केहन लागल, कियाकि हम सब पूरा कलाकार बहुत ही मनोबल के साथ में हिनका ओतऽ एलहुँ हन। हमरा सबके जतऽ भी प्यार मिलै छै, हमसब ओतऽ जाइ लए तैयार भऽ जाइ छियै, जाहिमे हमरा सबके सबसँ प्यारा कलाकार छथिन झूना लाल जी। हर हमेशा जखन ई टीम में रहै छथिन तऽ बुझियौ जे दिल एकदम हिनका देखे के हंसी आबि जाइ छै। अखनो देखियौ हंसै छथिन। एकरे कहल छै बिल्कुल एकदम जे छै, अस्त रहो, मस्त रहो, व्यस्त रहो। की यौ, पर भट्टी पजारल छै, एहिमे कचौड़ी छनाइ छलै, लेकिन बुझे आटा खत्म भऽ गेलै। आटा लियौ, कचौड़ी के कनि पूरा फुटेज लियौ। सब पैसा छै आ तब अथी करै। छिट्टा में ई कहि रहल छथिन कि हलवाई छिट्टा किया खाली छै, कचौड़ी सब भरि दहक। ई चच्चा एते भतीजा के प्रेम के प्रति एकदम समर्पित छै। और देख लियौ हमर तस्मै बोलत है, तस्मै देखो पूरा क्लोज करियो, देख लियो कते किशमिश छहोरा। अहाँ सब बहुत सारा तस्मै देखने में है, लेकिन एकर सुगंध से ही हमरा मोन भरि गेल। आगे की सब तते सुंदर तस्मै बोलल छै। आ, आ, पूरी छै। आ बौआ आगे बतेता की छै, बौआ ई पूरी छै। आगे ई सब्जी छै। कथी कथी के छै, अहाँ कनि बतैयौ। मटर के, आलू के, कोबी के। मटर के, आलू के। अहाँके टोपी बड़ चमके, नानी गाँव से मिलल हन? आ देख लियौ, इएह बौआ की मम्मी भेलखिन, यानी हिनकर भावो भेलखिन नहि, ताहि दुआरे झूना लाल जी एखन फोटो नहि खिंचा सकैत छथिन, कियाकि सीमा मे बन्हायल छथिन। हिनकर भावो भेलै और ई बड़का भेलै छोटका और ई बड़का। आ मामी के किंजन कऽ रहल छथिन हैया, आ सेल्फी पर सेल्फी खिंचा रहले हन। अरे हम कहाँ कुछ केलिए? आ? नहीं कुछ केलिए। चूना लाल जी चाहै छथिन, अच्छा चूना लाल जी चाहै छथिन दुल्हन गीत गाबि दिए, कनि गीत गाबि दियौ मामी के लेल, मामी के लेल गाबि दियौ। कनि साइड भऽ जइयौ, हँ साइड भऽ जइयौ मामी के लेल, हँ कनि हँसि कऽ कहू। हँ हँ मामी जी हिनका लेल दुल्हन गाबि दियौ। कनी हंसियौ न सजनी। बाप रे बाप। गुलाब कहैया। ओहो। गुलाब कहैया फूल झड़ी झड़ी का। आहा, कनि साइड भऽ जइयौ। ये ओहो। फूल झड़ी झड़ी का अहाँ सा सिंगार कहैया। जय हो चुना लाल जी। चुना लाल जी एते खुशी छथिन कि आइ साढ़ू को तो एलू हन हिनका भतीजा के अथी में, दुनू आदमी गला कनि मिल लिअ। सारू भाई। बहुत ही सुंदर लागि रहल छै हिनका घर परिवार सब मिल कऽ, और अहाँ सबके केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से मिलब। दर्शक बंधु, हिनकर मतलब परिवार से भी मिलब, हिनकर बौआ और परिवार दोनों से मिलब अहाँके। बौआ तऽ होइया छै यौ। ओ हिनकर भैया मिल गेलै बौआ। बौआ मिल गेलै। कनि बौआ के फोटो देखै झूना लाल जी के लक्ष्मी घर में इएह आयल छलखिन हन। की नाम छन दाई के? दाई के नाम की छै? की नाम छै? भूल गया? हाँ? बुझो पापा के। आयुषी कुमार, यानी झूना लाल जी के ई बेटी भेलन। हमर नाम आयुष, ओकर नाम आयुष। ओ तऽ आयुषी जे छै से ई भेलन झूना लाल जी के एके गो लड़की भेलन हन। कते साल के है दाई? 6 महीना भेलै सर। 6 महीना भेलन हन और आयुषी नाम छन। और देख लियौ बौआ के मुंह कते सुंदर छन। आब हिनकर मुंह देख लियौ, बाबू के मुंह देख लियौ। हिनकर अहाँके अपन- मिला दियौ कनि सब्सक्राइबर। एक मिनट, अहाँके अपन बेटी ये? हाँ सर। हाँ? हे, कन्ना पर प्रूफ करा करिए, प्रूफ करा करिए। आइ प्रूफ छै ने, मुंह दुनू आदमी के छै एकदम। मिलै छै ओ पापा में मुँह मिलै। मिले है। दर्शक बंधु, केहन लागल हिनकर नाम आयुषी के, आयुषी के बारे में जरूर कमेंट लिखब। और आयुषी के मम्मी से भी मिला रहल छी, कनि हुनकर मम्मियो से भी मिला दियौ। पता है हम सब चाहे, हम चाहे छी कि ज्यादा से ज्यादा अहाँ सबके मिलाबू, कियाकि 365 दिन अहाँ सबके टेंशन से हंसाबऽ वाला चूना लाल, झूना लाल, फूफी अहाँके सामने अछि। और अहाँ सबके मतलब वीडियो में मतलब घर बैसल इंटरटेनमेंट कराबऽ के लेल हमेशा ई सब तत्पर रहै छै। हिनकर परिवार सब देख लियौ, दुल्हा छथिन, दुल्हिन छथिन, और दुनू आदमी अइयौ कनि आराम से आगे तकियौ, आगे नहि दिक्कत छै कोनो, आगे देखियौ। ई दुनू गोटे के जोड़ी केहन लागि रहल यऽ अहाँ सब जरूर बतायब। कनि अहाँ सब अपने सब साइड भऽ जाउ पीछा, बौआ सब अहाँ सब कनि पीछा भऽ जइयौ, दुनू आदमी के आबऽ दियौ, कनि क्लोज करियौ दुनू आदमी के। अहाँ सब ई सब नहि पहिरैयौ। हँ दुनू गोटा के दियादनी कनि हँसियौ ने। और हैया छथिन दाइ, हिनको से जे छै से मिल लिअ, यानी झूना लाल जी, झूना लाल के पत्नी, और साथ में हिनकर बौआ छथिन सेहो आयुषी कुमारी। तीनू आदमी से अहाँ सबके मिलेलहुँ और हिनकर परिवार के, हिनकर भाई सबसे मिलेलहुँ, भतीजा सबसे मिलेलहुँ, लास्ट में हिनकर मम्मी सब भी मिलब। और सब गोटे से मिलला के बाद अहाँ सबके केहन लागल जरूर अहाँ सब कमेंट में बतायब। तऽ किछु सवाल, एक दूगो सवाल अहाँ सब पूछि सकै छी हाँ की? सर, पूछे। मतलब इजाजत छै? हाँ सर। अच्छा, अहाँ सबके अगर इजाजत छै तऽ बस इएह पूछब जे ई जे काज करै छथिन एहि लाइन मे, तऽ ओहिसँ अहाँके कोनो दिक्कतो अइ की? आँय? हिनकर जब वीडियो अहाँ देखै छियै तऽ अहाँके केहन लागैया, मतलब अपने आपके जेना अपना गांव समाज के बहुत सारा लेडी छथिन, बहुत तरह के बात मन में सोचे छथिन, लेकिन अहाँ जब हिनकर वीडियो देखै छियै तऽ अहाँके केहन मतलब बुझाइया कि मतलब ई एक कला छै कि एना छै, या मन में कोनो भी तरह के हिनका प्रति? चलू देख लियौ दर्शक बंधु, कहै छै हर आदमी के कामयाब होय के पीछे केकरो ने केकरो हाथ होइ छै। हिनकर परिवार पूरा तरह से हिनका साथ दऽ रहल छनि आ बस अहाँ सबके साथ दै के कि जेनाहिते सब आगे से आगे बढ़ि कऽ मिथिला मिथिलांचल के भोजपुरी में जेनाहिते नाम सब कमेलकै तेनाहिते हिनका आशीर्वाद दियौ झूना लाल जी के कि इहो सब आगे से आगे बढ़ि कऽ अपन मिथिला मैथिली के नाम करता, अहाँ सबके हमेशा एंटरटेनमेंट कराबैत रहता। तऽ दर्शक बंधु और अहाँ सबके मन में कोनो सवाल यऽ तऽ जरूर अहाँ सब कमेंट में बतायब जे अगला बेर हम सब आयब तऽ जरूर अहाँ सबके एकर जवाब देब। और दुनू आदमी के एक एगो बात आब जे मतलब अहाँ की कहऽ चाहबन हिनका लेल दर्शक बंधु के, मतलब अहाँ के मन में अगर कोनो तरह के बात है, बहुत पढ़ल लिखल बहुत ही गंभीर और बहुत बहुत ही सुंदर छथिन हिनकर धर्मपत्नी, अहाँ की कहऽ चाहबै दर्शक बंधु के हिनका बारे में जी आगे बढ़थिन या कोनो तरह के हिनका साहस दियौ, मनोबल बढ़ाओ, की कहऽ चाहबै अहाँ? बोल दियो, बोल दियो ना। गांव घर में छथिन और बहुत ही लोग के बीच में मतलब इकट्ठा छथिन, ताहि दुआरे बजै में शरमाई छथिन। देखियौ अपन मिथिला मैथिली कतबो भी आगे किछु भऽ गेलै लेकिन अखनो भी सभ्यता संस्कृति जागृत छै हर आदमी में। देखियौ हिनका कतेक मतलब लाज धाक लगै छनि कि घर के सब लोग मौजूद छथिन तऽ हम केना बजिए, तऽ बुझलियै एकरे संस्कार कहल जाइ छै। आ बहुत आदमी ई होइ छै ने आगू देखै छै ने पीछो आ डीजे पर नाचि लेलहुँ, बस भऽ गेलै, भोजपुरी गाना पर नाचि रहल छी। कम से कम लाज करबाक चाही यौ सरकार। एकरे कहै छै सभ्यता और संस्कृति। बजैयो में धाक होइ छै कि परिवार के लोग छै, माँ बाबूजी छथिन, गाँव समाज के छै, केना दू लाइन बजू। तऽ एहिसँ बहुत चीज सीखऽ के अहाँके मिलत ब्लॉगसँ। और बस हमसब बहुते बातचीत कऽ लेलियै। नहि एगो मम्मी जी अहाँके बचि गेलखिन, सब गोटे कऽ लेलियै। रुकू रुकू, हमरा तो पता ये बच्चा आइ काल्हि चालाक भऽ गेलै हन, बच्चा आइ काल्हि बहुत चालाक भऽ गेलै हन। पहिले बड़का होइ छै बच्चा तऽ बुझै छै चॉकलेट लऽ कऽ लेना, बहुते जे पाइ जे दऽ देत, कहि रहल हमरा पाइ दे ले, सुख लेब हमर मुँह देख ले। नहि रुक जाओ, हम मतलब हम सोचै छी, मतलब 200 में काज भऽ जायत कि 500 में, हम देखै छी बच्चा के काज करी, नहि बुझलियै। तऽ मम्मी जी कहाँ गेलखिन अहाँ? ले मुँह तकै छै, आब मुँह नहि तकतै दाइ, तोर कर्जा सधा देलियौ, आब नहि, आब नहि, आब नहि देखो। देख रहल तैयो अहीं के हमहूँ अहाँ ले लिया, हाथ में लिया। बौआ अभी सम्हारे वाली नहीं छो के अब चला के थे बच्चा, उ चचा के देखा रहले हन जे लो ले लियो, जे खुएलियो तरकारी त समैसो कर लो ले लियो। गए चचा के बड़ चिन्है छी तो बाप के नहीं चिन्है छी। हौवे कहियो तकै छै, देखियौ ना। हां तकै है। अब हिनकर माताजी से हम सब मिलब। इएह माताजी हिनकर भेलखिन और बुझि लियौ बाबूजी के गुजरि गेलाके बाद माताजी के ऊपर में पूरा कार्यभार घर के आबि गेलै और केना के चार चार चारो भाई के एक दोसर के जे छै से घर परिवार पूरा सारा मतलब सहारा एके गो छलखिन तऽ हिनकर माताजी। देखियौ दर्शक बंधु, गरीब के घर में ही कोई आदमी निकलै छै, अहाँ सबके मानऽ पड़त। अमीर के बाल बच्चा तऽ ऐशबाजी में बर्बाद भऽ जाइ छै। आइ देख लियौ झूना लाल जी गरीबी में रहि कऽ भी संघर्ष कऽ कऽ एक परिवार के जिम्मेवारी जब हिनका पड़लै विवाह भेलाके बाद, तैयो जाकऽ एहि लाइन में संघर्ष नहि छोड़लखिन और अपन मतलब अपन मतलब जे प्रतिभा छनि हिनकर प्रतिभा के जरिए अहाँ सबके दिल पर राज करै छथिन। हिनकर माताजी से मिलब। झूना लाल जी, अहाँ के माताजी के कतेक बड़का हाथ छै, अहाँ एहि कनि एहन को देखा दियौ, बौआ कनि पीछे भऽ जाउ। ई मतलब हिनकर अहाँ के माताजी के कतेक हाथ ये अहाँ के एहि लाइन में साथ दै के? हमरा तऽ बहुत सपोर्ट कर दैया। बहुत सपोर्ट केलखिन। जी, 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 सर। और बिना सपोर्ट के कोई आगे भी नहीं बढ़े छै। जी, जी, तऽ अहाँ के माताजी मतलब आगे बढ़बै में बहुत साथ छल। हाँ। अहाँ के भाई परिवार के केहन मतलब नहीं, सबके सब छै। पूरा परिवार के लोग हिनकर साहस दऽ कऽ एहि लाइन में भेजलखिन और एहि लाइन में भेजला के बाद एक हिम्मत हौसला देलखिन। अखनो भी अपना गाँव में संयुक्त परिवार छै, एकरे देख लियौ कतेक आनंद अबै छै कि पूरा परिवार मिल कऽ हिनका एहि लाइन में भेजलकन, पूरा सपोर्ट केलखिन, तब जाकऽ आगे बढ़लखिन। कहल जाइ छै कि जब तक कोई अहाँ के पीछे सपोर्ट नहीं रहा तब तक अहाँ के आगे अकेला कहै छै अकेला चना कितना भार फोड़ेगा। तऽ हिनकर माताजी से भी किछु सवाल पूछब जे बौआ जब अपने के एहि लाइन में गेलै तऽ केहन लागल अहाँ के एहि लाइन में गेला के बाद, कियाकि अहाँ के परिवार में तऽ कोई नहीं छलै एहि लाइन में, तऽ अहाँ के केना बुझायल जे हमर बेटा एकाएक एहि लाइन में चलि गेल? आँ? बहुत बढ़िया भेल। मन में मतलब खुशी भेल कि हमर बौआ ई लाइन में गेल? कोनो तरह के मन में ई भी भेल कि गांव घर के लोग की कहत जे बेटा ई लाइन में चलि गेल? आँ? देखियौ अपना समाज में अखनो भी बहुत एहन लोग छथिन जे मन में सोचै छथिन कि एहि लाइन में धिया पुता चलि जाए तऽ लोग की कहत, लेकिन फिर भी माताजी हिनकर कलाकारी के, हिनका प्रतिभा के आगे बढ़ेलकन, एहि लाइन में एलै। ई कनिको नहि सोचलकै कि लोग हमरा की कहत। इएह सबके दिल और दिमाग में हेबाक चाही। बस आब हमसब हिनकर माताजी सब भी मिलेलहुँ, परिवार सब भी मिलेलहुँ, हिनकर बौआ सब भी मिलेलहुँ, सबसँ मिलेलहुँ और बस हमसब एना किछु भोजन कऽ ली। फोफी जी के सबसँ ज्यादा भूख लागल छै। हम बौआ खिलाबै में बिजी छियै। जखने झूना लाल जी फोन केलखिन कि फोफी जी आ जाइए, हमरा बुझाइया दिनों में नहि खाना खेलके जाय, भोज खाय ला जाय। हम तऽ बौआ खिलाबै में बिजी। आब ई नहि कि बाद में लड़ाई करब। अहाँ दिन में खाना खेलिए ने? और नहीं तऽ कि दुई बेर। ना, झूठ बात। दुई बेर। ई जखने सुनलखिन कि हमर कलाकार के जे हमर मतलब घर पर में फंक्शन यदि कहलकै यो सर राइते में भोज खा लेबै दुनू बेर के, दिन आ राति के, तऽ ताहि दुआरे पेट तें के बगले अखन में के छै। पूरी छना रहल छी, तें अखन और पूरी छना। देख लियो, हमरा सबसे लागैया ई सारू के बारे में जे सारू के साथ लागल छै। और जखने एला तऽ की कहै छथिन जे हम भौजी के साथ मजाक करब। बात उचित छै? जी जी जी। कखनो सारू कखनो भौजी। अहाँके परमिशन मांगऽ पड़त घर वाला सब। की परमिशन की मांगऽ पड़तै सर? और नहि, अहाँ देबै कहि तबे दियौ अहाँ बतियेतै। परमिशन दऽ दियौ तबे तकर बाद। चुना लाल बतिया सकैया, नहि तऽ नहि बतिया सकै छी। बतिया सकैया। हाँ। चल चल चल। I love you, I love you भौजी। क्या कहती है बताइए। चुना लाल जी देख लियौ, पीछा कऽ रहल यऽ घर। बतियाइए ना। अरे राज कथी के होता है? अरे वाह। क्या कहती है हमरा बारे में, हमको बियाह होगा कि नहीं होगा? अरे वाह, कहियो नहीं यह करा देता। बताइए भौजी, क्या करिएगा? हाँ? होगा, बोल दिया है भौजी। अहाँ कहियो ने वएह गाँव में करेता। पूछिए ना किसी को। अपने गांव में करवा दीजिए ना। अरे भौजाई से मजाक कीजिए ना। कब करवा देंगे? अहाँ प्रॉमिस करियो कि हम बियाह करा देबै। प्रॉमिस करिए, बियाह करवा दीजिए। भौजी के क्या बहिन नहीं छै कोई? कहिए हे ना। अहीं जकाँ कोच, अहीं जकाँ फ्रिज चाहिए कोनो। हाँ हाँ, सेम टू सेम। आबिते मातर की कहलखिन हम चुना लाल जी यौ, हमरा सारू के कोच मिलले, फ्रिज मिलले, गोदरेज मिलले, हमरा मिलत कि नहि मिलत? कनि देखा दियौ ओहो सबके कनि फोटो। हाँ हाँ, आइयो। कनि चुना लाल जी अपने जाओ। देखियो देखियो दर्शक बंधु, ई हमरा सारू के फ्रिज मिलले। हट जियो बौआ। सारू के फ्रिज मिलले हन, गोदरेज है। हाँ, देख लियो, देखै छियै ई चीज मिले। कोच देखियो, एकदम फैंसी कोच है। आब सारू के जब एते चीज मिल सके है तऽ हमरा की मिल सके है? तऽ दर्शक बंधु देख लिए, हम सब खाना पर में, भोजन पर में हम सब बैस गेल छी और झूना लाल जी बहुत ही प्रेम से भोजन हमरा सबके लगेलखिन। और भोजन में की की मिलले हन देख लियो। पूरा मिष्ठान खाना छै, कियाकि मुंडन के भोज छै। एहिमे देख लियो की छै। पूरी छै, कचौड़ी, पूरी कचौड़ी, तस्मई भेलै, केरा भेलै, बुनिया भेलै और रसगुल्ला भेलै, लड्डू भेलै, सब्जी भेलै, एक हाँ बुनिया भेलै। 1 2 3 4 5 6 7, 7 रंग के मतलब ई आइटम भेलै। लागे 7 आइटम मतलब शुभ अंक 8 काट होइ छै की? अभी जी की कहऽ चाहबै? कहऽ की चाहबै? अहाँके ई सब खाना में सबसँ फेवरेट खाना कोन यऽ? आइ हम सब जानऽ के कोशिश करबै। देख लिअ, आइटम और बढ़ि रहल यऽ। एकरा की कहल जाइ छै? मिथिला में एकरा कहै छै केरा। आगे दियौ, हिनका दियौ। भगवान करे फोफिया हिनका जी के दऽ दियौ। हमरा हमरा ई सब फोफी जी खा ले। भगवान करे हिनका देह में केरा सूट करे। झूना लाल जी, आइ अहाँके केहन लागि रहल यऽ फोफी जी आ सारू अहाँके घर पर एला? बढ़िया लगा, खुशहाली के अथी भेल। खुशहाली पूरा लागि रहल यऽ? जी जी। तब तऽ कहै छथिन सालो भरि के केने फाड़ि देबो। जी जी जी। तऽ अखन हम सारू घर पर आयल छी, अपन भोजन कऽ रहल छी। ठीक ठीक, शुरुआत कऽ देलियै। हाँ बाप रे, बड्ड पेट अहाँके भुखायल यऽ लेकिन। आइयो पेट खाली लग आला कोई नाम लगबै छै। झूना लाल जी, अहूँ लऽ लिअ ने, बैसू ने। आउ ने यौ झूना लाल जी, आउ, बैठू बैठू। जी। हाँ। अहाँके केहन लागल खाना? आहा, अखन तऽ खाइए रहल छी। अखन खाइए रहल छथिन। और लबर साथ के अहाँके पानि केहन लागल? खाना के तो जवाब नहीं है और पानी तो बहुत पूछलखिन। हम पुछलहुँ पानि केहन लागल? पानि, पानि तो हमरा जैसे लग रहा है कि बिसलरी के पानी हम पी। और हमरा सबसँ नीक एकर तस्मै लागल। तस्मै खायमे बड़ मजा आयल। हाँ। हमरा दादा केरा नहि दिए बुझलियै। हाँ, तस्मै बहुत लाजवाब है और सब्जी, सब्जी भी बढ़िया है। सब्जी भी बहुत अच्छा है। की चुनालाल जी, की कहऽ चाहबै एहि पर अहाँ? हम तऽ इएह कहऽ चाहबै कि जनता हमरा हमर साढ़ू इन्वाइट केने छलै आ हम पहुँचलियै। कहले तऽ सब्सक्राइबर बाबूके इन्वाइट करो आ सब्सक्राइबर बाबू पहुँचो तुरंत के तुरंत। लंबा खर्चा में अहाँ नहि दियौ हिनका, बुझलियै? नहि नहि नहि। ओहि लए सब पीछा नहि होते सर। देखियौ, अहूँ सबके खुआबै लए पीछा नहि, और कहलखिन अहाँ सबके खुआबै मे पीछा नहि, अहाँ सब कथी एबै खुएथिन? हमर साढ़ू दिलदार आदमी छथिन। दिलदार आदमी छथिन। दर्शक बंधु, आब कैमरामैन के भी खाय के समय आबि गेलै और ओहो खेते, ओकरा बाद हम सब जाय के वीडियो बनायब। तऽ दर्शक बंधु, हम सब खाना भरपूर खेलहुँ हन, लड्डू, केरा और मिठाई आ तरकारी। बहुत ही बढ़िया लागल जे मुंडन सब में अक्सर गाँव घर में एहन होइ छै। आब हमरा सबके जाय के समय भऽ गेल हन, हम सब जायब। और जिनका मुंडन में हम सब एलहुँ हन, एगो हैया बौआ छथिन आयुष जी और एगो हैया छथिन आयांश, दुनू गोटे के हम सब आशीर्वाद दैत ओतऽसँ निकलहुँ। और बस अहाँ सबके ब्लॉग केहन लागल अहाँ सब जरूर बतायब। सबसँ पहिले आयुष जी के लिअ पकड़ू और आयांश जी हैया लिअ, ये आ पकड़ लिअ, पकड़ लिअ। हाँ हाँ हाँ। तऽ झूनालाल जी के ओतऽ हमरा सबके बहुत ही बढ़िया लागल और झूनालाल जी के ओतऽ हम सब विदा भऽ रहल छी। तऽ झूनालाल जी, बस एनाहिते प्रेम से स्नेह बनल रहे और हर बेर हम सब अबैत रही। लऽ लिअ। मौसी हे। लऽ लिअ, लऽ लिअ। अहाँ के तरी छी लुका। लऽ लिअ। ये बाबू। देखलियै? लऽ लिअ। लू। आउ देखलियै? छोटकी बुच्ची नै छै। तो हम सब बस आब एतऽ से विदा भऽ रहलहुँ हन। अहाँ सबके वीडियो केहन लागल अहाँ सब जरूर बताउ, हिनकर परिवार के लोग सब केहन लागल। और फेर मिलब नया ब्लॉग लऽ कऽ कोनो तो कोनो मतलब इएह तरह के कलाकार के। और अगला बारी हेतै फोफी जी के और फोफी जी के भी ब्लॉग हम सब देखायब अहाँ सबके चैनल से। बस बनल रहू, नीक लागे तऽ चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू। फेर मिलब नया वीडियो के साथ। जय मिथिला, जय मैथिली।